चौरी गेल है हमरा चाहे गाछे दिस गेल है मारते के बस्ती अर्जुन के बाप घरे करते करते लेट भऽ जाइए। ए ए ए, सुनू सुनू सुनू, कतऽ जाइ छी धरफड़ायल? कतऽ जाइ छी के छी यहाँ से? हम एहि गाँव के छी। तऽ कतऽ तऽ टोकलिए कैला? टोकलिए एहि दुआरे कि देखलिए अकेले जाइ छलियै, ताहि दुआरे कहलियै कनि बजा। अकेले हमहूँ चौरी में छी, कोई ना है, कोई नहीं देखै अकेले छै। देखलिए जे एकर मतलब कथी है? हमरा ओहन गलत मौगी समझू ने, हम कहि देली कि ने। हाय, तऽ अहाँके हम थोड़े ने कुछो कहलियै हम एखन। गाड़ी सहुलिया में देखो हंसू कतौ जे कहली ना सोना चांदी छलै देखो हम काटि देब। नहीं छी ना, अब नहीं कुछो करब हम अहाँके। आ अरे ओहने बजेली, अहाँ बड सुंदर छी देखे में, बड नीक लगै छी देखे में, कते बढ़िया साड़ी हवे, आ ओहि दुआरे बजेलियै ने। हे कोरीबा, हमरा चोरी में एक गलत काम कर छै, हम कोरी फुटा देब के देलो, हमरा गलत समझ समझ समझै छै। तऽ कनि हंसी, हमरा बियाह शादी नहीं भेल है, कोई नहीं है हमरा आगा पाछा। ये अर्जुन के बाप छियै, नहीं, सुन, हे, ये हे, हे। अर्जुन के बाप छियै। चोरी भला में भागि गेलै। कहलियै कनि हंसी मजाक करब, कनि मजा लूटब, कनि प्यार से बात करब। हे भगवान, ओ हमरा जिंदगी में केकरो नहीं छह लिखने, आय एहने रखबा हमरा। हे भगवान, कोनो उपाय बताबा ने, कोई ने हमरा से ने बात करै छै, ने हमरा भविष्य में केकरो लिखने छहो। हे भगवान, हे भगवान, गोर लगै छी। हे भगवान, हे भगवान, आइडिया दऽ कोनो। हे भगवान, आइडिया दऽ। हे भगवान, बहुत दुखी छी भगवान, हमरा लाइफ में केकरो एगो जोड़ि दऽ। हे भगवान, हे भगवान। अच्छा, बढ़िया आइडिया देला भगवान तू। आब देखो, जेहना तू कहला है हम ओहिना करबै, आ देखै छी उ होइ छै कि नहि। आ नहि हो तऽ भगवान तऽ तोरा गाड़ी पड़बो हम। हाँ ठीक ला, ठीक होतै ला। आई हुआ तू तो कहलो कनिके देर में भऽ जेतै। तोरी के त मतारी हो, तू तो चल जाइ है कि ना? तो स्कूल नहीं जाए के ऐसे। एक दिन ना गेला से क्यों? तू काम कर ले ना तो चलिए। काम कऽ ले, कहाँ कहाँ दुन एके डेढ़ घंटा में चली यार। हाय, त हमरा कहे छै कि मतारी मतारी ले बोली ना ससरी जाओ। मने पितबा पे रह तू खाली। अब तू हम अर्जुन के पापा। अरे बा, अरे बा। अरे कौन है? कथी कथी? ये कथी कहू? कथी? सब हम कहते जे हमरा अकेले नहीं चोर चोरी जात। कथी भेला? कुत्ता देखे कर का? नहीं है। त फिर कुत्ता तो बुझती जे मार जाले किंगारी, हमरा आदमी किंगारी चले गए। कौन आदमी के गाड़ी? कौन सार चली के कथी? कोई किधर लगे अपना गांव के नहीं चले। कहू ना कथी भेला से? रास्ता में अबे छै कि डायरेक्ट घेर दे लगा, हमरा डर भ गेल और हम कहले सोना चांदी चिन्ह तो हो सो हम काट देबो। हमर बाबा छे रह चला हमरा। हाँ के? जे कत्ता चुप न, चुप न, चुप। रे वही चौरी में अस्थिर मन अस्थिर करू न पहिले, मन अस्थिर करू न, न डराउ न, हम छी ने आब। ये हम छी न, न डराउ, अस्थिर करू न मन। ये नहीं डराई छी, डराई तो इज्जत लागी चल, हम कहले इज्जत की कहीं बेइज्जत लगे। कोई अपना सबके गाँव में बात ही एते बड़के चौरी ही जब कोई कुछ अथी। आई के बाद हमरा अकेला न जोरम कह देले, हमरो बेटा के अकेला नहीं पटाइब करे, चलो तीनों के साथे आइब तो तीनों के हाँ तो साथे। उहे तो हम समझाबे छली तखन से। बाप रे बा, एकरा तऽ कोनो अच्छा कोनो बात। अस्थिर रहू अहाँ, अस्थिर रहू। हम चलि एली आब हमरा लग चलि एली सही सलामत। आँय, ओहन कोनो गड़बड़ बात तऽ नहि ने है? नहीं, आँय? नहीं। तऽ ठीके है, लिउ चलू, अथी करू। हम जाइ छी स्कूल। तू घर चलि जेबे? नहीं जो, साथे में आई नहीं चलिए। जो, साथे सब मैं पुते चलो चल, आई नहीं जो, आई कतू नहीं। ले सुनो, आ वो तो वो मोर अथी कर लू तो जाओ, बैठ बैठ, ले किनका अथी कर ले। बाप रे। आ कते देर पहिले गे? रे बेटा, अखने अभी टाइम में। तो मारले हने सार के। बेटा हिम्मत छलियो कहले, लेकिन फेरो हिम्मत टूट गेलो। सार के कंठे काट दिते। हंसू छले। अब छोड़ू ना वो बात, अब बिसर जाओ, छोड़ ना, मतारी के डर लागल हौ। नहीं डरो, चुप। बाबा। हाँ। हमर घर तऽ पूरा बर्बाद भऽ गेलै बाबा। बर्बाद भऽ गेल? हम्म। की भेल अहाँके घरमे? हमर घरवाला हमर बियाहके 2 महीना के बाद छोड़ि के चलि गेलै हमरा। ए, छोड़ि के चलि गेल? सुनू ने, नहि कोनो बात है, अहीँके घरवला जकाँ हमहूँ छी। हैं? कहैके मतलब ओहने ओहने छी ने। आँय, अहाँ चिन्ता नहि करू, कनि एम्हर आउ, अहाँके हम सब कुछ देख दै छी। लाउ ने हाथ, लाउ ने एम्हर हाथ लाउ ने। अहाँके हाथ छू के हम पता लगा लेब कि अहाँके घरवला आयत कि नहि आयत, से सब हम पता लगा लेब। बाबा, कोनो उपाय कऽ के हमर घरवला के बुला दियौ। हम सेहे देख रहल छी, अहाँके घरवला बहुत दूर चलि गेल है, ओकरा टाइम लगतै आबैमे। ताबे तक अहाँ आइए रुकू ने, तऽ हम हाथ पूरा छोड़ उपाय के करू ने बाबा। हाथ जे छोड़ि देब हम तऽ कोनो उपाय नहि हम अहाँके करि सकै छी। कनिका एम्हर आओर घुसकू ने। तऽ हाथ पकड़ू लेकिन दूर रहू। दूरे छी, कहाँ छी अहाँके लगमे? बच्ची, अहाँके हाथ बहुत मोलायम लागि रहल है, कते नीक लागि रहल है। एहिमे हम मालूम है अहाँके, एहन एहन हाथके जकर रहै छै तकरा बहुत जल्दी असर करै छै, बुझै छी? कनिका छुअ दिअ। जा, कथी भेल? बाबा, एना नहि हाथ छू हमर। नहि छूबै तऽ होतै केना? बाबा, हाथ छोड़ के करू ना। बच्ची, तुम्हारा हाथ हाथ मेरे हाथ में रहेगा ना तो सभे काम हो जाएगा, समझ गए ओना ना? नहीं होते से। बच्ची, तुम्हारे योग में पति है। ए ऐश्वर्या राय शमशान घाट के मुर्दो, ए बिपाशा बासु, ए करीना कपूर, ए सनी लियोन, जल्दी से आ जा, जल्दी से आ जा। जय माँ कलकत्ते वाली, तेरा बचन जाए न खाए। पक। बाबा, मंत्र पढ़ते पढ़ते नहीं निकला तो किछे बात देखो, बीच में टोक दिया हमको, गड़बड़ हो गया अंदर से हैं। जब एहिठाम जे दोसर गोटे देख लेत तऽ जादू असर नहीं ने करत ने, मंत्र अहाँ पर असर नहीं करत, तऽ अहाँके पति नहीं आयत, बुझली कि नहीं? पति तऽ लाग। हाँ, पति तऽ लाबे के है ना, ताहि दुआरे बीच में नहीं टोकू, बुझली कि नहीं बुझलिए? तुम क्यों टेंशन लेता? हम इधर उधर देखता है तो तुम उसमें बोलने का नहीं, ओहिमे जे अहाँ बजबै तऽ सब गड़बड़ भऽ जेतै। अहाँके बुझाय पूरा हिंदी अयबो नहीं करे। अरे अरे, आधा मैथिली आधा हिंदी आता है, पूरे पूरे नहीं आता है, लेकिन जादू पूरे आता है, सीधे असर करता है। हाँ, जल्दी। समझ में आ गया ना? देखो, ऐश्वर्या राय आ रहा है। हाँ, हमरा ऐश्वर्या राय आ रहा है। हो, अब तुम्हारा कल्याण होगा। ए, देखो, बिपाशा बासु आ रहा है, उधर से सोनी लियोन आ रहा है। हे, शमशान घाट के मुर्दो, जल्दी आ जा। कहाँ भी कोई? अबै छै, अबै छै, अबै छै। बच्ची, इधर घूमो, इधर घूमो, मेरे आंख में आंख डाल कर देखो। पहले मेरे आंख में आंख डाल कर तो देखो पूरे। मैं तुम्हारे आंख में मैं नजर आ रहा हूँ? हाँ। आ रहा हूँ ना पूरा? हाँ। हाँ, अब असर कर रहा है, कटरीना का असर कर रहा है अभी। चल चल। हाँ, अरे बेटा, हे मला रे अप्पा रे, रुक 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 रुक, ये रुको, घास ला। आयो। चुप। ना ना ना। नहीं जाओ, नहीं जाओ, जाओ ना। सुनो बच्ची, आंख में आंख ताकते रहो। कटरीना का असर हो गया है, अब सनी लियोन असर हो रहा है। हुलु लुलु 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 हुलु लुलु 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 हुलु लुलु। अब देखो, ऐश्वर्या राय जा रहा है, ऐश्वर्या राय जा रहा है। तुम्हारा पति आएगा, तुम्हारा पति आएगा। देखो बच्ची। ए अबे, ए ए, उठ उठ, ए, बाप रे बाप। ए, कौन है तुम लोग? रे सार। ए, रे, ई तू कत के मारा छै सार? केहन मारा छै? तू कथि करै छै ई सुनसान गाछी में? कनिया, ई गाछी में तू कथी कर छै जा? हम अपने अयली आई बाबा ना। कैला? ई ई त सल्टू के बहु है। बाप रे बा, ई सल्टुआ के बहु है, मुँह कहे ने मुझा पे के लगी। ए, मुझापो। ए सार। अरे ए सार, चुप। अरे, इसका पति चला गया है तो वही हम ठीक कर रहे थे, इसको पति को बुला रहे थे हम। देखियो ये। हाँ। ये हमारा कथी? कैसा? एकर मुंह त जखन हम न कहले जे एकटा मर्दबा हमरा पकड़ै छला, ओहने मुंह। एहने छलैया? एहने सेम टू सेम, एहने। आगे ई तो बाबा है। ए। क्या क्या? कत क्या? के बाबा छा तू? हम अहिठाम के बाबा छिए। सुनो सुनो, ऐसा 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 मत देखो, देखो देखो, ऐसा। ये! ए, ए, ये! ए, ये! ए, क्या कर रहा है? हे, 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 जीरे ले आयो दादा। बाबा। रे सार रे। बाबा, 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 रुको रुको, ए, सारे। ओ भैया। ये रे जिसका रे, ए सारे। ओ भैया, रुका ना हो हो। कथी करै छी हो तू? भैया। सुनसान जंगल में नहीं है। एगो बाप है, ई बाबा है कि पूरे पोता भ जाए, बुझली कि नहीं? ई अरे, हमरा रुका ना मर्दबा भैया। है, ई हमरा मर्दबा है। रुकू ना, रुकू ना। रुकू ना कथी? रुकू ना, कथी? तू कथी करै छी जंगल में? तू एगो महिला के साथ तू कथी करै छी? सुना ना भैया, सुना ना। कथी? आलिया भट्ट कथी कथी के हम नाम। ओहि गांव के आदमी छी, बुझला? हाँ। परिवार कोन गांव के आदमी छै? बोल। आय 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 गांव के, आय गांव के। हाँ तो बोल ना सार, बोल ना। कथी ओ भैया रुका ने, सुना ना। कथी? सुना कोन गांव के ना। छौ बोल। तू इहर का आ बाबा, आ बाबा, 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 बाबा। सार भगवान, मार बेटा मार। भगवान हो, भगवान हो। सार बंगल में जंगल करावे छै। ओ जंगल में मंगल ने तू करे। एगो महिला जोरे तू करै छी कथी सार? ओ। आ तू हमरा परिवार के जिसका केला हमरा और टूट गेला, और रुका ना, और सुना ना। रुक रुक। और सुना ना, तू सब हमरा चटनी बना दे, बस सुना ना। बोल कथी भेलो बोल। भैया हमरा परिवार के तू जिसका ले केला सार? ओ हमर आइ तक ने बियाह शादी भेला, न ककरो साथे मौसी मजाक करे जाइ छी तऽ न मजाक करैया, हाँ। न कोई हमरा से बजैया। तो इधर तू महाराज जी के रूप धके दिन छूटे के वो महिला के तू करही भाई चार बच्चे। आ सुनो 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 ना, तो की भेलै, भगवान के सुमर लिया। हाँ। तो भगवान हमरा एगो आइडिया देलकिया। भगवान के सुमर लिया, भगवान तोरा आइडिया देलको? हाँ, ई बाबा बन जतो तोरा लड़की के लाइन लागि जतो। भगवान तोरा कहलको? भगवान एने आदमी के भगवान सार। ओ टूट गेलै, ओ बाबा, ओ टूट गेलै, और ने मारा तोरा न भागा दानो। आज से सार भगवे कत सार, भगवे कत? हाय, आ यहाँ कोन लंगा आदमी छी? हाँ। आय ई जे महाराजी लबै छी जंगल में गाछी में, आ जे कुछो जे भ जाए ऊपर नीचा तो कोन मुंह देखा के जाए घरे? हम कहली बाबा आइ त बाबा है ई। सुन त केहन बात कहलको गा सालटू, कहते महीना भ गेलो तोरा ई छोड़ के बाबा है, गेला। देखी त कथी कथी नाम लै, हीरोइन हीरोइन के नाम त लै। कन्या बहुरिया भ के अकेले जे एना सुनसान त जंगल में हीरोइन के जे बता। नाम लै छो त तखन तो ने बुझलो, हल्ला नहीं करे बेला। हम कहली उ कोन? तोरा त निमन लगैत रहलो हा। है चुप न, ओहन बात केला के छै? आ हाथ केना छली पकड़ ले, बाप रे बाप। जब देखलो ह ग एते बड़का सुनसान जंगल में तोरा बाबा, जंगल में कहूं बाबा है। सुना, हम अरे कहै तो छियौ। मौका के फायदा उठैतो त पहिले ते गलत आदमी सब की करी, गलत गलत रूप धारण करके जे है से बदतमीजी केलक, बदमाशी केलक। आइ के बाद केकरो एहन महाराजी के चक्कर में नहीं पड़िया। नहीं आ जब जब परिवार महाराजिया तहराजी लाबे होतो तो घर के कोनो गार्जियन के पकड़ सास लेबा, कतऽ छौ? एक दू आदमी हेबा कि अकेले सुनसान में, ई जंगल में, ई गाछी में? चल घर, हम सब जाइ छी, चल घर। चल। चलू आई बोरा। चल पागल चल है से, साथ। पूरे गांव के नाम कटा देती साफे। चलू चल, बोरा बोरा वही था देलिया। बाप रे, लू चलू, आब लके चलू।